नमस्कार, प्रणाम। हम छी अहाँके माधव राय और हमरा लेल बहुत खुशी के दिन है जे हमर यूट्यूब चैनल माधव राय एंटरटेनमेंट के यूट्यूब के तरफ से ई सुंदर सन उपहार आयल हन। एहिके लेल समस्त मिथिलावासी के बहुत बहुत आभार व्यक्त करै छी जे अहाँ सब अपन माधव के एते मानै छियै जे अहाँके माधव कोनो काज करैया जाहिमे अहाँ सब माधव के सफलता दियाबै छियै। एहिके लेल अहाँ सबके बहुत बहुत आभार। यूट्यूब के तरफ से जो उपहार आयल वो अहाँ सबके खोलि के हम देखाबी। इएह छै। ई सर्टिफिकेट छै 1 लाख सब्सक्राइबर भेलाके बाद के। और यह छै ओ प्ले बटन जे 1 लाख सब्सक्राइबर पुरला के बाद माधव राय एंटरटेनमेंट के यूट्यूब के तरफ से उपहार भेटले हन। बहुत हम अपना आपके सौभाग्यशाली बुझै छी जे अहाँ सब अपन माधव के एते आशीर्वाद दै छियै, एते आशीर्वाद दै छियै जे अहाँके माधव के सफलता भेटै छै। ई सफलता हमर नहि, ई सफलता अहाँ सबक अइ जे अहाँ सब अपन माधव के ओहि लायक बनेलियै जे अहाँके माधव के सफलता आबैया। सदा अहाँ सबके आभारी रहब समस्त मिथिलावासी के जे अहाँ सब हमर कोनो काज के बहुत ओहिमे हमरा आशीर्वाद दै छी जे हम कोनो काज करै छी। ई हमरा लेल बहुत पैघ बात अइ जे अहाँ सब माधव राय कलाकार नहि बुझि हमरा अपन माधव बुझै छी। लोक कहै छथिन जे हमर माधव, ई हमरा लेल सबसँ पैघ उपलब्धि अइ जे लोक हमरा अपन माधव बुझै छथि, अपन घरके भाय बुझै छथि। ई हमरा लेल सबसँ पैघ उपलब्धि अइ। आब जखन एते सुन्दर ई समय छै तऽ एकटा गीत अहाँ सबके सुनाबी हमसब। जय धरती पर सिया बहिन आ पाहुन छथि श्री राम। जय धरती पर सिया बहिन आ पाहुन छथि श्री राम। वैह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। वैह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। जाति पाति के भेद कोनो ने सब मैथिल संतान रे। एखनो जाइठा सुगा भोरे पढ़े वेद पुराण रे। भगवानों सँ पहिने अपना my के करी प्रणाम। वैह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। वैह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। मिथिला धाम के जय। और एहि माधव राय एंटरटेनमेंट पर जते भी कलाकार के लाइव वीडियो सब एहि चैनल पर आयल छनि या जे कोनो कलाकार के ऑडियो वीडियो रिलीज भेल छनि माधव राय एंटरटेनमेंट से, जे म्यूजिशियन सब जे एहिमे लाइव कार्यक्रम सबमे साज बाज सब बजेने छथि, जे जिनकर साउंड ओहिमे छलनि, और तमाम गोटेके बहुत बहुत सब गोटेके हम आभार व्यक्त करै छियनि जे अहीं सबके बदौलत माधव राय एंटरटेनमेंट पर जे किछु भी लाइव प्रोग्राम या ऑडियो वीडियो ई सब चढ़लै ओहिमे अहाँ सबके बहुत बड़का योगदान यऽ। तऽ अहाँ सब अपन छोट भाय जकाँ हमरा मानि कऽ जे अपन योगदान एहि चैनलके लेल केलहुँ, एहिके लेल समस्त कलाकारके बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। और जे एहि हमर माधव राय एंटरटेनमेंट के जे देखरेख करै छथि, जे ई नहि कखनो बुझै छथिन जे ई चैनल हमर नहि अइ, डीजे गौतम जिनका हम छोट भाय जकाँ मानै छियनि और ओ हमरा पैघ भाय जकाँ मानै छथि, डीजे गौतम के सेहो हमरा ऊपर बहुत बड़का उपकार अइ जे एहि चैनलके उठाबऽमे, एहि चैनलके लेल प्रति जे हुनकर योगदान रहै छनि, एहिके लेल डीजे गौतमके बहुत बहुत दिलसँ आभार जे अहिना अहाँके स्नेह हमरा प्राप्त होइत रहए। एक बेर फेरसँ समस्त मिथिलावासीके दिलसँ बहुत बहुत आभार जे अहीं सबके कृपासँ हमरा ई सफलता भेटल, जे यूट्यूबके तरफसँ ई हमरा उपहार भेटल। अहिना अपन माधव पर अपन कृपा अहाँ सब बनेने रहबै, बनेने राखब। जय मिथिला, जय मैथिली।